दी नमस्कार मिता यौ। तऽ अथन हम आइ लचता तऽ हम आबै छलहुँ तऽ एतता हमला ला ओतला हम देखलहुँ खेतमे तोदालि पालैत तऽ तलू आइ हम ओहि महिला तऽ हम पुछबै कि ओतल मलद कतऽ गेलै ते आइ ओ एते मेहनत तऽ एहि खेतमे तोदालि पालै छै। तऽ जेना ती अखन छै दिन देतला तोहैत आलू लोपाइते आओर लहसुन लोपाइ छै तऽ एहि थब तऽ अखनी दिन छै आओर ई थब अखनी भए रहल छै। तऽ ई मुनसा कतऽ से ले है के छी? हम मुनता नहि छी, हम लिपोतल छी जे अखनी हम दै छलहुँ ओना थऽ तऽ अहाँ तऽ देखलहुँ हम तोदालि पालैत तऽ हम अहाँ थऽ तऽ हम अखनी अहाँ थऽ तनि हम तू सवाल पूछै छी तऽ स्वागत अछि अपन। अखन अहाँ ई जे तोदालि पालि रहल छियै तऽ एहि तऽ पीछा तऽ तिला छै, अहाँ महिला भऽ तऽ तोदालि पालै छियै, ई बहुत ही बड़ा थोबाब दल तऽ बात छै जे अहाँ एते मेहनत कऽ रहल छियै। पर मिथिलानीमे ई सब होइ छै। कोदारि पारै छै हमर मरद गाममे नहि छै, हम खेती करै छियै तऽ हमरा तऽ कोदारि पारैये पड़तै। तऽ अहाँ तऽ मरद कतऽ देल? बाहर गेल छै। कथी लए? कमाइ लए। कमाइ लए? हँ। तऽ अहाँ तिथानी तलै छियै? किसानी करै छियै हम, कोदारि पारै छियै, आलू रोपबै। तऽ अहाँ तऽ दलमे आल तो मरद पुरुष नहि यऽ? नहि। एहिमे बजियौ ने तऽ हमर मुँह तिता दै नहि छियै। छै, हम तऽ मुँह ताकै छी अहाँके, देखै छी अहाँ, अहाँ कहै छी हम अथी वाला छी। कथी? आँय, तऽ अहाँ कपड़ा पहिनने छियै, बटम अपना सहीसँ लगबैके लुरिए नहि यऽ। ए ई हमर आइ ई तऽ हमर आइ तालि छियै, आइ तालि तऽ जे दूध दमाना होइ छै ओतऽ पाइतन छियै ई तऽ। अहाँके बजैयो के नहि ढंग यऽ, नहि शर्ट पिन्हैके ढंग यऽ। ए अहाँ मेरिया वाला केना भए गेलियै कहियासँ? तते तितन तऽ हम बजै छी, अहाँ तऽ समझमे नहि आबैया। हमरा आब आइ समझमे कुछो नहि आबैया। आब आइ तऽ बताउ मिता, ई जे आइ काल्हि तऽ पाइतन छै, हम थत उल्टा पिन्हने छियै या हमला थत तऽ बटम तेलहा छै, इतनो दलबल बात तोलिएतै? हम तऽ ई हम पाइतन छियै आ तते तऽ लोतन तऽ अहाँ देखैत हेबै कि ई तेज तला रहै छै तोलबा नहि तऽ ओतला अहाँ नहि कुछो कहै छियै। अहाँ तऽ हमर छत पर नहि देल दालि, एहिके लेल अहाँ की कहै छियै? की कहै छी अहाँ तऽ अपने बुझाइ छी हमरा पागल। ए हम पागल? दोसर अहाँ पागल छी आ दोसर अहाँ शर्टो पहिनने छी उनटा पुनटा। आँय, तऽ हम केना नहि बुझब अहाँ ओ अहाँ कथी छी? अहाँ पागल छी कि बता छी? हमरा तऽ लगैए अहाँ पूरे पागल छी। ए आइ काल्हि थोलिए हम पागल छियै, वरना ये ई सब तऽ फाइतन देश छियै, हम फाइतन छियै थोलिए छियै। हम तऽ कहलियै अहाँ तते मेहनत करै छियै, एहि रास्ता तऽ हम दै छलहुँ तऽ अहाँ तऽ देखलहुँ तोदालि पालैत तऽ सोचलियै तनि अहाँ तऽ हाल समाचार पूछि लेथिन किया अहाँ सब तोदालि पालै छियै। हमरा तऽ अहाँके सकले देख कऽ डर भए गेल। ए सतल देख तऽ हमरा डर हेतै, हम एलहुँ अहाँ तऽ लिपोतिन तऽ ले लेती, अहाँ तऽ हम बात बात तऽ लेले एलहुँ दे सवाल अहाँ तऽ हम पूछै छी, ओहि सवाल तऽ अहाँ जवाब दिअ। हम तऽ जवाब दैते छी। तऽ हमरा सोच पर अहाँ नहि दौ, बुझलियै? जे अहाँ ताम तऽ लेती ओहि ताम पर ध्यान दियौ आ हमरा सोच पर नहि दियौ। जे हम अहाँके पूछै छी ओतऽ अहाँ दबा सवाल तऽ जवाब दिअ। हँ, तऽ हमरा से पूछू की पूछै लए चाहै छी। तऽ अखनी अहाँ जे कोदाल पालि रहल छियै महिला बतऽ तऽ अहाँ तऽ ई काम नीक लगैत अछि? हमरा बहुते अच्छा लगैए ई काम करैत। तऽ बहुते अच्छा लगैत यऽ तऽ एहिके लेल हम बहुत बहुत धन्यवाद कहै छी कि अपन मिथिलाञ्चलमे एनाहिए मेहनत चलैत रहू, किएकि आइ काल्हि तऽ जे पुतहु सब जे दलमे आबै छै ओ दल तऽ बाहर नहि निकलै छै। एहि थोड़िते हम अहाँके देखलहुँ कोदालि पालैत तऽ आओर महिला सबके लेल अहाँ की कहै लए चाहै छियै जे दलमे हमेशा सुतले रहै छै, कखनो दल तऽ बाहर नहि निकलै छै, आओर आइ अहाँ की ओहि महिला सबके सन्देश दै लए चाहै छियै जे अहाँ अखनी एहि खेतमे कोदालि पालै छियै? तऽ जेना तऽ अखनी एगो माताराम एहिठमा पहुँचल हन तऽ एतला तऽ हम पूछै छी तऽ माताराम स्वागत अछि तऽ अपन हम ई चाहै छी सूचना दै छी कि अखनी ई छला हन बहिन जी एहिठमा छला हन जतला हम देखलहुँ मेहनत पाले तऽ आओर अहाँ मिथिलाञ्चलके लेल आओर मिथिलाके वासी सबके लेल अहाँ की कहै लए चाहै छियै जे एना अथी ई कोदालि पालै छै? तऽ आओर महिला तब तऽ हम देखै छी तऽ ढल तऽ बहाल नहि निकलैए आओर ई अथी मेहनत चल रहल यऽ। तऽ बहाल अहाँ ती तो हेलत चाहै छियै जे जे दाइ माइ थप थे ओ ढल तऽ बहाल नहि निकलै थे आओर आइ ई निकलल थे, तऽ आइ तऽ लेल अहाँ ती तो हेलत चाहै छियै। हम की कहै लए चाहै छी, मेहनत जे नहि करतै तऽ फेर कतऽ मरद पुरुष जेतै बाहर कमाइ लए? ओ रुपैआ पठा दै छै, ओहि खेत ओहि पैसा लऽ कऽ खेती होइ छै, बाड़ी होइ छै, बाल बच्चाके पालल जाइ छै, पोसल जाइ छै। तऽ सब महिला, जते महिला छै ओते महिलाके एते काम करैके चाही। ओ मेहनतिया बेचारी छथिन, अपन मेहनत करै छथिन, मेहनत करै छथिन तब सुख सम्पत्ति से जे खाइ छै, पियै छै, रहै छै, से महिला आ पुरुष मिलके कमाइ छै। तऽ कमाइ छै तब सुख सम्पत्ति से बाल बच्चाके पालै छै, पोसै छै, धन होइ छै, शेर होइ छै, एक पैसा होइ छै, खेत होइ छै, पथार होइ छै। एते मेहनत करैके चाही, जते महिला छै सबके करैके चाही। लेकिन महिला सब आइ काल्हिके महिला करै नहि छै। आइ काल्हिके महिला कहै छै हम सुतले रहबै, मर्देके कमेलहा खेबै। ओहि मर्दक कमेलहासँ की होइ छै? पर नहि होइ छै। ओही 2 पैसामे आबै छै, गैस भरबै छै, ओही 2 पैसामे जे छै से चाउर लाबै छै, दालि लाबै छै, तीमन लाबै छै, तरकारी लाबै छै। ओहि मर्दके कमाइत कमाइत देह पर पर नहि होइ छै आ एना घरमे भावंश नहि होइ छै। आ मर्द मौगी मिलके जे कमाइ छै तऽ एकदम राजा जकाँ खाइ छै, सोति जकाँ रहै छै, एते होइ छै। दे तऽ ई बहुत नीक बात कहलक हन ई माता लाम। तऽ अहूँ थब तऽ ढल तऽ बहाल निकलैत यऽ और एते मेहनत अहूँ थब तऽ तलबा तऽ यऽ। तऽ चलू हम विदा लेती एहि वीडियो तऽ हम फिर मिलब अहाँ थब लोचन के बीचमे एक नया वीडियो तऽ।